बैठा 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 पहिले। माय, आब केना मन बुझाइ छौ? ठीक बुझाइ छै? अरे बौआ, कनी कनी ठीक बुझाइ छी। हमरा खून बेसी चूसि लेने आ शरीर फून फून करैया। सब करिया धुधुर हो गेलो, देख त ई सब करिया हो गेलो माय। आ कह त करेंट लाग केना गेलो तोरा? हो भैया, हम कहै छियै ने माय के केना करेंट लगली। ई माय फेनो थरथराइ लगली गे, करेंट न त कहीं रह गेलो देह में। नहीं मालूम केना भेली से करे न गे। आई हो करेंट अपने मने लाग जाय है, घर में है दुश्मन आय उहे ते करेंट लगा देने है कि कथी। आ तू कहाँ रहली है? हम नहीं छले घरे। ये दुलारी बौआ, ओते झूठ कैले बाजै छियै? हम तऽ सुतल रही, अहें हमरा उठा लिए नै। आगे तू बेसी बुझै छी कि हम बाहर से एलियै। तू चुप, बेसी बाजै छ तू। माय के लागल करेंट, हमरा माय से पूछे दे ना, ऊपरे ऊपरे बाजे। माय केना लागल कौन? तू बोले ना। ओ कथी कहलाई, कथी भेलै है? कहाँ रहले ह तू रे? माय के रहली करेंट लाग गेल, रे बुझली? बेटा एतऽ आनो। कथी भेलो के? कथी भेलो माय? तू बैठ। कथी भेलो? रे हमरा करेंट लगा के मारे के कोशिश कलको तोर बौ। आइ के करेंट लगा के मारे के कोशिश कलको ये? आइ के तो मारे के कोशिश कलको, तू एक एक करेंट लगा दीते एकरा मार हे, दीते। हे, हे। अरे गे। सुना सुना, बात जब बुझित न रह आ सीधे मार करला जे उतरित रह के पतिया त झूठा होती बाजी तब। हे रे, दिमाग न हमर खराब। हो, एगो बात कहियो, कथी रे? माय अभी तक ली कोनो बात झूठ नहीं बाजल है। ई माय पर लागल है, ई जरूर है माय के करंट लगा देने होता है। तू देखली, तू देखली है माय के जे सीधे कहै छै तोर बहू करंट पे लगा के मार देती है। हम नहीं लगने छी माय के करेंट, हम तो सुतल रहिए, दुलारी बौआ हमरा उठाल के कहले झूठे फूसे के देह ढाई छी हमर। आब केकर बात पतिया भी ओकर किया कर? हे, हम ओकर बात नहीं पतेबो, लेकिन माय के बात पतिया लेबो, बुझला? आ तू होबा बो पोसा, हम नहीं छियै। ए जिंदगी झंड हो जसु जे बुढ़िया के बात पर चलबे त, बुझले? आ हम न देखी छी, देखी त देवी सन के औरत ई केकरो करंट में लगा के मारे चाहती रे। तोरा आगू में देवी सन के बात, हैं? हमरा आगू में देवी सन के बात कोई। हमरा आगू में जे हाथ उठे कनपट्टा रंग दे, तेरी तू। रे साला, चुप तू। कथी चुप? बीच में नहीं बस बसी बोल। अरे ऊ कमा के खीबे हो कि हम खीबे छियाऊ? तू ही कमा के खियाबी छे त हम कहै छी तू निमन से रखबी कि घर में झगड़ा लड़ाई करबी सब दिन? त कहता हमरा पूरा डाउट मारिया ऊ तोरा न हो तू करंट में सटैले, तोरा से अपने गलती भेल होतो। हमहू बुझै छियै तोहर मन कैला बदलि गेल हँ। कैला? मम्मी अपने से करेंट लगा ले दे हमरा कि ऊ लगै नहीं करे। आय दुलारी कबे करी तो तू बात कर बुझी छ? हम नहीं लगेने छी तो। हम नहीं लगेने छी, हम नहीं लगेने, हम नहीं लगेने छी, हम नहीं लगेने छी। झूठ झूठ मत बोल। अरे लगो तो के बचाते हो ये। कह दे जो भैया था तो हाथ में उठबी छियो। मार तेरे बेटा। हाँ। हमरा करेंट लगबैया। हैं? मस्करा तो नहीं छोटी मतैया गई। छोटे पकड़ के फेंक देबो न चिन्ह हमरा जे। कह देलियो तो शांत रह अभी। गाछी वृक्ष न सीखे छी, भरि दिन रौदा में जड़ चल लोग के छाय दै छी आ तोरा सबके कोन विचार घेर ले हो। तोरा जेहन हम ज्ञानी नहीं बनब। ज्ञानी हाथ जे लगले ना सबके अभी हम गर्दा सा उड़ा देबो न चिन्ह हमरा जे। के my छोड़ दे। ये करंट में रहले सटल अभी देह में बुझा के फुर्ती चलल एकरा मारे के दे। चुपचाप रह कह दै छियो। अभी छोड़ दे रे बेटा, करेंट ये चढ़वा के लागल है। चल चल। सुन गे माय के दही जीवन दल सब पीते अभी दे होते। कन्या कहत केना हो गेलै एना से कहत? भाईजी हम ऐसे सुतल छलिए आ माय के रहे करेंट लागि गेल तऽ हमरा गोर लड़े माय, हमरा दुलारी बौआ उठ के की जाने गेली केना के भऽ गेलै माय के साथ। अच्छा तू न ला टेंशन, हम बुझै छियै एहिमे कोई न कोई चाल है, बुझला? तू आराम से रह आ तोरा कथू कहै छौ न तू डरैया ना, आब हमरा कहिया तू, बुझला? कनिका नाश्ता हो तो कथू ले ले आब, भरि दिन आइ भूखले छै। आ तोरा बहिनो के गेल रहलियो खोजे, दूगो तीन गो बाजार खोजलियो, दूगो तीन गो शहर में न भेटे सकल कहीं। कनिका नाश्ता ले ले आ फेनो होती तो जब भी हम पता लगा दे। होते भाईजी। बाबा हो बाबा। हे भगवान, तू केहन दिन देखा रहल छा। आइ तकली अते उमेर भेल, एहन बेस्ती हमरा कोई नहीं कयने छल। की करो, हमर बेटी मजबूर छै, मजबूर ना। एहिसँ बढ़िआँ आ रहल छियौ भगवान, हम तोरे लग आ रहल छियौ। आ रहल छियौ भगवान हम तोरा पास। आब हमरा ई ई समाजके झेलऽके हमरा क्षमता आब नहि छै। एगो देखी ई जहर के शीशी। बाबूजी कथी भए गेल अहाँके जे अहाँ जहर पिए लागी उगता गेल छियै? आँय, एते बूढ़ पुरान आदमी भऽ के आत्महत्या करे जाइ छी अहाँ। अहाँके न जानकारी आत्महत्या करनाइ सबसे बड़का पाप है, आँय, कायर के काम है। कोन टेंशन भेल अहाँके जे अहाँ जहर पिए चलि गेली बाबूजी? मेहमान, आब हमरा पास की रहि गेल? गेल छली हम अहाँ गाम पर, अहाँके भाई हमरा एते बेइज्जती कयलक, छाती फाटि गेल हमर। हमर बूढ़ के सहारा हमर पटिका बेटी से लापता भऽ गेल। यौ बाबूजी, हम बुझली, हमरा कहलक कनिया कि हमर बहिन हेरा गेलै। कनिया के बात सुनि के हम भागल एलियै। हम कहल जाइ छी पहिले बाबूजी से पुछबै कतऽ गेलै की भेलै, तब खोजला निकलबै। आ यहाँ अबै छी तऽ देखै छी दोसरे ताल बात, अहाँ जहर पियला छियै उगताइ। आँय, एना जे सब आदमी छोड़ि के चलि जेबै, कनि बेटी के बारे में न सोचाइ लए। अहाँ जे छोड़ि के चलि जेबै, अहाँके बेटी केना रहत? ओकरा तऽ आरो बुझत जीते जी मरि गेलै, कोई है सहारा ओकरा? जनबे करै छियै तेने हमर माय आ भाइयो कहे में हमरा लाज लगे, लेकिन उ साला दिन राति कनिया के टेंशन दै छै, मारै छै, पीटै छै। ले देख एगो अहाँ पर आशा रख ले, अहूँ जे चलि देबै दुनिया छोड़ि के बाबूजी, केना गुजर कटतै ओकर? अहाँ जी का पूत मेहमान सब घर में दियक चाही रे, एक के कोइक से निकलल वकर सोच आ अहाँ के सोच मेहमान कते फर्क बाबूजी छै। जे आदमी दुनिया में जेहन है ना ओहने रहते। आ हम कहै छी अहाँ खराब आदमी के लेल अहाँ जहर पी के अपन जान देबे जाइत रहलियै, हमरा न पसंद पड़िए बाबूजी। अहाँके कोनो तकलीफ हब तऽ हमरा कहू, हमहूँ जनै छी कि हमर मतार या हमर भाई दहेज के पैसा के लेल अहाँके नाक में दम कऽ के हब धऽ देले। अहाँ कहू हमरा, यो कोनो न कोनो रास्ता हम जरूर निकालबै। मेहमान, हमरा एकटा उपकार कर दिअ। कहू ने बाबूजी, कहू ने। हमर बेटी के खोजि दिअ मेहमान। बाबूजी अहाँ आराम से बैठू, आ बौआ केना मिलतै की करे पड़तै से हमर काम। ओकरा पताल में से खोज के लाबे पड़तै, बम बम पतालो में से खोज के आनि लेतै। लेकिन अहाँ व्यर्थ में चिंता नहीं करू, एक तो बूढ़ पुरान शरीर है, बेसी टेंशन लेबै ने बाबूजी, जे हो 2 साल जियब ने प्राण छूटि जायत जल्दी है। ताहि लेल अहाँ कथू के टेंशन न लू, हम खोज के सही सलामत ओकरा घरे छोड़ि देबै। कते नीक हवा बहै छै आइ, कते सुन्दर लगै छै। हम गोर भऽ गेलियै हम। कथी लगै, कथी लगाउ? बड़ महंगा सामान सब लगै छै। ई सब कथी है? लगबही वाला है, कुछ छीटे उटे बुझाय लगबे वाला है। अपना बाप जिंदगी में हम कहियो न देखने छलियै एते महंगा सामान। ई सब कथी है लगबै छै? उहे तऽ देखबो करबै कतऽ से, हमरा के आनि के दै वाला है? और दीदी देखते हमरा लगबै तऽ मारबो करते, डरो लगबै है लगबै में। कथी करू, लगाइए लै छी कनिका। गे माय, गे माय, तू ई कथी करै छी गे? हाँ बा, अपने मने तोरा के कहलको मेकअप में भिड़े ला, से पहले कह, बाज ना। दीदी हमरा देखलियै ने तऽ लगबै के मन भऽ गेल, ओहि दुआरे लगा लेलियै, कहियो नहि देखने छलियै। अपने मने जे तू सामान में भिड़ गेलियै, बाप जिंदगी देखने है भी सब कते के था हो, हजार हजार रुपया के, 2-2 हजार के। बाप तक कहियो कलर बा देने नहीं हेतो, भीख मंगा घर के छे, बिलटौनी छे, त देखबे कत हमर मेकअप में केना भिड़ गेल। तोरा घर में जगह देलियो ना त माथा पर चढ़ गेला। रुक तू, यहाँ मुंह में मेकअप लगौलियो ना, यहाँ मुंह में, यहाँ मुंह में मेकअप लगौलियो ना। ले। भौजी अहाँ एक नंबर के कसाई आदमी छी, मेकअप लगबै वाला चीज है, एक रति लगा लेते के लागे ओते मार मारबे एकरा हैं। आ ये हमरा पर जे अहाँ एना के बजै छियै, ई घर के नौकर है त नौकर जकाँ रहतै कि घर में हम जे जे करबै से से ओहो करतै? आ एकरा हम माथा पर चढ़ा के राखू। से बात अहाँ आरामो से एकरा समझा सकै छियै ने हैं, कि हाथे उठा देबै ओकरा पर आँखि ठसके तू कैला एकरा सामान में जाइ छी भीड़ा के लागी? भैया हमरा नहीं था चले, हम तो अपन दीदी जकाँ माने छी एकरा, हमरा की था चले कि लगा लेब त ओते बात कहते मारते। ओकरा सामान में तू कुछो में नहीं भिड़बी, बुझलियै? दीदी जकाँ मानै छै त कथी करे तोरा हम माथा पर चढ़ा लियो कि नौकर छै त नौकर जकाँ रहबै? अहाँ जे ओकरा लऽ कऽ बजै छियै से कथी लए ये? देखिए भौजी, ओहो कोनो गरीब के बच्चा है, बुझलियै? ओहो काम करे लेल ककरो संतान है, ओहि जगह पर जे अहाँके बेटी रहे तऽ की वहाँ ओकरे एहन करतियै? ए एहिके मतलब आब ओकरा कोनो चीज कहबै तऽ ओकरा खातिर अहाँ हमरा जने लड़बै? आब ओकर खेबा खर्चा अहीं जोड़बै? हम लड़ै नहि छी, हम नीक बात समझाबै छी अहाँके, बुझलियै? ई लड़नाइ केना अहाँ समझै छियै? अहाँ जे ओकरा बदनाम करै छलियै, मारलियै पिटलियै कि पैसा लेने छै, पैसा ओ नहि, पैसा हम लेने छलियै अहाँके। अहाँ छलियै पैसा लेने? हँ, हमरा काम छलै तऽ लेने छलियै। काम कथी के छल से हमहूँ बुझै छी। वएह दुलारी के दै लए लेने हेबै पैसा, चोरौने हेबै। आ ये कमाइ लए एहन देह में घून पकड़ि लेने है, विदेश कहै छी जाइ लए तऽ पजर सट्टा धऽ लेने है, आ छोरी मौगी के पैसा दै लए हमर पैसा चोरा के देबै? कमा के नहि होइ है देल। बेसी अहाँ बजै छी आब, बुझलियै? ए सब चीज छोड़ी के दैला नहि लेने छलियै, ओ एजेंट के फॉर्म भरऽ के लागी लेने छलियै ग। दिमाग खराब करऽ लगै छी, अनाप शनाप सोचऽ लगै छी अहाँ। तऽ लेकिन अहाँ एना कऽ खोलि कऽ कहियो ने अर्जेंट के दै लए लेने छलियै तऽ हम अहींके दऽ दैती। तऽ हमरा से पुछलियै ग, से एकरा पर आरोप लगबै छलियै, जहिया से अहाँ बोलऽ लगै छी तुरन्ते। नहि, हमर मन अहाँ कहियो नहि लै छलियै, नहि तऽ एहिके लागी। अच्छा। कते पैसा अर्जेंट मांगलक? चुप, 2000 रुपया लगा छलियै मात्र हम, आ कहलियै ओकरा एना नहि करियौ, चुप, बुझलियै? अपना काम से मतलब राख आ आराम से रह, बुझलियै? जब ककरो बच्चा के भार उठेने छी, रखने छी तऽ नीक से रखबै ने, आ नहि सम्हरै तऽ पठा दियौ, बेचारी कतौ चलि जेतै। अहाँ चुप, हम कथी पूछै छी तैके जवाब दू। कहली कहिया कल अर्जेंट पठा देबै? से अहाँके कहलक बात करऽ के लागी, पैसा के बात करऽ तऽ माय गे माय, हम कहै छलियै हमर दियर निकम्मा है, कते बुधियार होशियार है। चलू ने, खाय लए दै छी। हम खेने छियै, जाउ ओकरा खिया देबै। आ तू एकरा लए कथी हुचकै छी गे? हम तोरा बहुते मारलियौ से मेकअप आइ दिन से नहि लगै है हमर, बुझलियै? चल घर में। ओकरा तू कहै छै तऽ न अथी करै है। हे भगवान, हमरा तऽ कोनो न रास्ता देखाय है, कुछो नहि फुराय है। हम कते लाचार भऽ गेल छियै। हमर बहिन लापता भऽ गेल है, लेकिन हम हाथ पर हाथ धऽ कऽ बैसल छी। हम अपना बहिनके लागी किछो नहि कऽ सकै छी।